नमस्कार, अपने लोगन के स्वागत कर रहल छी हमरा सभक जे विशेष कार्यक्रम अइ कहियो मुखिया जी में। और एखन हमरा सब सौराठ पंचायत के ई पोखरौनी गांव में छी। पोखरौनी जतऽ कहने रही पूर्वहि में जे 106 नंबर वार्ड जे छै से एहिठाम होइत छै और 714 नंबर अर्थात 6टा एहिठाम और ओहिके बाद 8टा जे छै से सौराठमे। और ई जे मचान छै, मिथिलाके मचान छै और एहि मचान पर प्रायः ई श्रीमान 6 नंबरसँ छथि। ई एखन हमरा सब 4 नंबर वार्डमे छी और 4 नंबरके ओहि कात जे जायब तऽ 3 नंबर छै, मुदा एहिमे जे लोक सब छथि जे बातचीत केनिहार छथि से केओ 2 नंबरसँ छथि, केओ 3 नंबरसँ छथि, तऽ विभिन्न वार्डके लोक एक जगह भेट गेलथि हेँ और मचान पर भेटला है। तऽ ई कनेक और एहिमे जे छै से अपनत्वके भाव होइ छै। तऽ वर्तमान जे चुनाव प्रक्रिया छै ओहिमे की केना 10 सालके कार्यकाल रहलनि हेँ, कारण एक बेर जे मुखिया छथि हुनकर पति और एक बेर अपने, तऽ पति पत्नी मिला कऽ 10 सालके हुनका सभक कार्यकाल छनि। केना देख रहल छियै 10 सालके कार्यकालके? देखियौ, सौराठ पंचायतके जे अखन वर्तमान मुखिया छथि ओ 2 टर्म भेलनि, एक बेर पत्नी भेलखिन, एक बेर अपने भेला। डेवलपमेंटके सवाल छै, काज भेलैए, लेकिन सरकारके जे प्रोग्राम छै तदनुकूल जे छै से तऽ एहिठाम भऽ रहल छै। किछु एहन सब रास्ता छै जे एखन तक पक्कीकरण ढलाई नहि भेलैए, नाला नहि बनलै एहि गाँवमे। नल जल छै लेकिन नाला नहि बनलै, ताहिसँ दिक्कत भऽ रहल छै जे गाँवमे पानि लागि रहल छै आ बहुत ठाम पानिके जमाव भऽ गेलैए। ओकर निकासीके व्यवस्था नलेसँ हेतै। जाबे नाला नहि बनतै आ मुख्य नाला जाबे नहि बनतै ताबे ब्रांच नाला जे बनाइयो देबै अहाँ टोलमे तऽ ओ बेकारे हेतै। आ मेन नाला जे बना देबै ताहिसँ जे ओकरा जोड़ि देबै तखन तऽ से बुझू गाँव स्वर्ग भऽ जेतै। आब गाँवमे कोनो दिक्कत नहि, एकटा खाली नल जल भऽ गेलै, बिजली भऽ छै, बिजलियो ठीक रहै छै, ई सब ठीके रहै छै, बिजली नल जल ठीक छै, सड़क भइए गेलै, ई सब सब गाँवमे व्यवस्था करीब करीब भऽ गेल छै। हँ, आब स्ट्रीट लाइटके बात छै। स्ट्रीट लाइट लागि गेलै तऽ भऽ गेलै, शहर भऽ गेलै, एहिठाम कोन दिक्कत छै? कोनो दिक्कत नहि छै एहिठाम गाँवमे, इएह सब छै। अबै छी अहूँ सब लग। अपनेके शुभ नाम की भेलै? दयानाथ झा। दयानाथ झा जी। अपने की नाम भेलै सरकार? रमेश झा। रमेश झा। तऽ सरकार कहलनि जे एहिठाम आब कोनो तरहक जे छै से चीज नहि छै, शहरक लोक जे छै से गाँव बनेबाक कोशिश कऽ रहल अइ, अपना छत पर फूसके घर बनाबैए, या हमरा सब जे छै से गाँवके शहर बनेबा दिस अग्रसरित भऽ रहल छी, तऽ केना देख रहल छी? एहिठमा जे छै से हमसब देखै छियै मनमाना, एहिठमा मनमाना छै जे सड़कोमे मनमाना भऽ रहल छै आ पानिवला जे अइ ओ तऽ शुद्धके मनमाना अइ। एहिठमासँ जे छै से उत्तरमे पानि नहि गेलै, एहि रास्तामे एहिसब उत्तरमे पानि नहि गेलै, एहि ओहि रास्तामे उत्तरमे मने जहाँ तहाँ ई जे छै से पानिवला जे समस्या अइ ओ सबसँ खराब अइ हमरा ओहिठमा, नल जलवला। हँ, 4 नंबर वार्डमे एकदमे सप्लाई नहि छै, तीनोमे नहि छै। आ पूरा पंचायत माने सौराठ पोखरौनी विभागमे कतहु जे निकासी नालाके कोनो व्यवस्था एखन तक नहि भेलैए, नहि ओकर जन्म लेलकै। 2 नंबर पाइप बैसे नहि छै। 2 नंबर 2 दिन पानि आयल, तकर बाद कहलखिन फाटि गेलै, पानि नहि अबैए। कलके पानियो जे छै से ओकरा की कहै छै, कलके पानिमे जे छै से छेद भऽ गेल छै ओ पाइपेमे, ओ सबटा पानि ऊपरे ऊपरे भागै छै। तऽ तेहन तेहन तऽ ओ पाइप सब लागल छै। कहलियै एकटा जी रास्ता आओर नल जल से एकदम खराब छै, कोनो केओ माय बाप नहि छै एहिठमा। कहलहुँ जे एहिठमा पानि जे छै, पानि की टाइमली नल जलमे अबै छै? पाइपे नहि छै। कहू सुनू, पाइप फाटि गेल छै जहाँ तहाँ, ओकर कोनो व्यवस्था नहि छै, पानि कतऽसँ एतै? कोनो टाइमिंगे नहि छै। तऽ अपने की नाम भेलै? हमर नाम अइ अनुग्रह झा। पंचायतमे जे छै से आब तऽ प्रधानमंत्री आवास योजना भऽ गेलै, इंदिरा आवासके नाम बदलि कऽ, तऽ की एहि गाँवमे जे छै से भेटलनि हेँ अहाँ सबके? भेटल है ई सब? बहुत आदमीके भेटबो केलनि हेँ, बहुतके नहियो भेटलनि हेँ। बहुतके भेटलनि हेँ, बहुतके नहि भेटलनि हेँ, इएह बात छै। की नाम भेलै अपनेके? लक्ष्मेश्वर चौधरी। लक्ष्मेश्वर चौधरी। तऽ अहाँके नाम आयल अइ ओहिमे? हँ। अच्छा, भेटल नहि? नहि, नहि भेटल। की घूसो पैंच लगै छै ओहिमे? एखन तक तऽ नहि लागल है, आगू की हेतै से नहि जनै छियै। आ भेटतै तऽ एहि समयमे की कहता। एना मुखिया काज केलकैए, सुनि लिअ, हर हरेक खानजा बनेलकैए मुखिया, काज केलखिन ने बहुत काज। आब सौराठ गाँव नहि कहब, पखरौनीमे मुखिया काज कम नहि केलकैए, बड्ड केलकैए। देखियौ खानजा सब ई सब ओ सब केलकैए, तहन तऽ आब मुखिये छै। मुखिया मुखिया जी के काजसँ प्रसन्न छियै ने अपने? मुखिया जीके काजसँ कोनो पसन्द नहि छी। जी। ओ जो मुखिया जीके कोनो काज नीक जकाँ नहि देखै छथिन। अच्छा। हँ। की की समस्या छै? समस्या तऽ उएह सबसँ जलेवला कहै जे छथि जी। जे जलवला ओ देखते नहि छथिन। जी। तऽ जल आर समस्या की कहै छी जे जल लै जाय तऽ हमसब कतऽ नहायब आ कतऽ हमसब पीब। हँ। राशन राशनके जे छै कोटामे जे राशन छै तऽ मतलब मटिया तेलवला तऽ सिस्टम प्राय आब खतमे भऽ गेलै, 1 लीटरके भेटै छै, तऽ की अन्न जे भेटै छै तकर सबके की केना स्थिति छै? तकर तकर से बढ़िआँ जकाँ भेटै छै। से बढ़िआँ भेटै छै? हँ। अहाँके भेटैए? हमरा हमरा ओहिमे नहि, हमरा अहाँ सब ओहिमे नहि अबै छी? नहि नहि, हम अबै छी। नहि हम। तऽ एहिमे से किछु कहै छलाह जे खराब छै, की अपने कहै छलियै जे खराब छै स्थिति ओकर? राशन कार्डके स्थिति, राशन कार्ड नहि बनि रहल छै। आ दोसर चीज कि 2 साल हम तऽ बाहर रहै छलहुँ हेँ, 2 सालसँ छी, समय समयपर पंचायत या ग्रामीण मीटिंग बजायल जाय, कोनो चीजके फैसला लेल जाय कोनो तरह, या नरेगा द्वारा कतऽ काज हेतै, की काज हेतै, एहि तरहक आयोजन कहियो नहि एखन तक 2 सालके दरमियान देखलियै। श्रीमान श्रीमान अपने अपने एम्हर आयब, अपने एम्हर आयब। चूँकि नरेगा जे छै ओकर नाम बदलि कऽ मनरेगा भऽ गेल छै, आओर बड़ा बढ़िआँ कहलनि हेँ ग्राम सभा जे छै, बैसल जाय अपने बैसियौ, ग्राम सभाके बहुत बढ़िआँ कहलनि। हालाँकि जे पंचायती राजके जे पुनर्गठन भेलै तऽ ताहिमे पहिलका जे कार्यकाल छलै ताहिमे ई एहि तरहक चीज जे छै से हमसभ देखै छलियै जे ढोलहो दऽ कऽ ग्राम सभाके आयोजन होइ छलै आओर ओहिमे जे छै से बहुत रास बातचीत होइ छलै। मुदा समयके सङ्गे जे छै से ओहिमे हिनका लोकनिक कथन छनि जे ह्रास होइत हमरा सब देख रहल छी। अपने कहै छलियै तऽ कोन कोन जे मूलभूत समस्या एखन जे 10 सालके हिनका सभक कार्यकाल रहलनि हेँ ताहिमे 5 सालके जे वर्तमान कार्यकाल छनि ताहिमे कोन एहन काज छै जाहिसँ जे अहाँ सबके प्रसन्न करैए आ कोन काज छै जकरा अहाँ सब देखै छियै जे नहि एहिमे सुधार हेबाक चाही छल? अहिना वार्ड नंबर 3 मे जे छै नल जल योजना, तऽ पानि अबै छै लेकिन रेगुलर नहि अबै छै, 2 दिन आयत 2 दिन नहि आयत, 2 दिन आयत 2 दिन नहि आयत, समयानुसार नहि आयत। बात छै पंचायत स्तरके, तऽ पंचायत स्तरमे जे ग्राम सभा होइ छै से जहियासँ मुखियाके चुनाव भेलै तहियासँ आइ तक ग्राम सभा कहिया होइ छै, कतऽ होइ छै, से एहि गाँवके कोनो पता नहि छै। की प्लान बनलै कि नहि बनलै, किछु किछु पता नहि होइ छै, तहन की कहू। तऽ मतलब पी डी एस सिस्टम जे छै जन वितरण प्रणाली, ओकरा केना देख रहल छी? जन वितरण प्रणालीके हम ओहिमे लाभान्वित नहि छी। हँ, आ नहि हम सदस्य छी, नहि हमरा आम सभामे जे होबाक चाही आम सभा पंचायतमे तकर कोनो जानकारी हमरा नहि रहैए, किछु नहि बुझै छियै, तऽ हम की कहू। ई एकटा बढ़िआँ चीज कहलनि हेँ जे ई लाभार्थी नहि छथि, ओहि कैटेगरीमे नहि अबै छथिन, मुदा जे आम सभा छै या जे ग्राम सभा जकरा कहै छियै ताहिमे जे केओ गोटा लाभार्थी छथि जे नहि छथि तिनको जे छै से कमसँ कम गाँवके विकास केना होइ या चौमुखी विकासके लेल जे विभिन्न आयामपर बातचीत कयल जाय ताहिपर सभके भागीदारी हेबाक चाही। जे प्रबुद्ध लोकनि छथि सेहो, जे समाजक सबसँ निम्न वर्गमे छथि, जे सबसँ निचला तबकामे बैसल छथि, सभके समायोजन केनाइ इएह जे छै से पंचायत भेलै। अपने किछु कहै छलियै सरकार की की गड़बड़ी देखना जा रहल छै? मतलब मुखिया से हमरा हमरा एको 5 5 के उपकार नहि भेल। कोनो उपकार नहि? कोनो उपकार नहि। अपने के राशन भेट रहल छै? राशन भेटैए। केना कते के भेट रहल छै? ओ की चाउर गहूँम दै छै, 2 किलो गहूँम के 3 किलो चाउर बोलै, तऽ ताहूमे तऽ कम रहै छै 1.5 किलो। अच्छा, ओहोमे 1.5 किलो कम रहै छै। रेटो बेसी लगै छै, 13 रुपैआ सरकारके रेट छै, 20 रुपैआ लगै छै। अच्छा, तऽ अहाँके जे छै से प्रधानमंत्री आवास नहि भेटल है? नहि। की अहाँ मुखियासँ दरखास्त केलियै ने एहि चीजके जे नहि हम नहि, मुखिया अपन समांगे छथि तेँ नहि भेल, आन रहैत तऽ भइयो जाइत। अच्छा, समांग छथि तेँ नहि भेल। यौ सरकार, हमसब जे छै से नल जल योजना या कोनो चीजके योजना चूँकि अपन छथि ओहि दुआरे जे छै से थोड़े अथी कऽ कऽ राखऽ पड़ैए जे कोना बाजब। नल जल हमरा गेलै आ थोड़बे दूर रोड तोड़ैत नहि तोड़लक, कहलक नहि लऽ जायब, नहि तोड़ब ठेकेदार जी, लेकिन नहि तोड़लक। 4 नंबर में तऽ एको आदमी के पानिए नहि गेलै आइ तक। मुखिया काज केलकै। तऽ हँ हँ बिल्कुल, हँ किछु कहै छलियै अपने, मुखिया काज केलखिन हेँ? नहि, मुखिया से तऽ नहि कोनो मतलब। हँ। लेकिन एहि पंचायतमे हम मरि गेल छियै, पाकिस्तानके आदमी छी। अहाँ पाकिस्तानके आदमी छी? हँ। अच्छा। कुमलकांत झा नाम यऽ, हम पाकिस्तानमे रहै छियै। वोट देबऽला हम नागरिक छियै, पंचायतमे छियै। आर कोनो सुविधासँ 74 वर्ष भऽ गेलै देश आजादी भेला, हमरा किछु नहि भेटल। एकटा 3 यूनिटके राशन भेटैए, ओ बेचारा वर्षक राशन कार्ड ये दऽ दिया, आर कोनो सुविधा नहि। आ छियै की- बी पी एल मे। अच्छा, बी पी एल मे छियै। छियै बी पी एल मे, कोनो सुविधा नहि भेटैए। क्या नंबर, क्या क्या नंबर? 3 नंबर वार्डमे छियै। एहिमे का जतेक नेता, 3टा मुखिया भेलै बेराबेरी, आ वार्ड सदस्य, पंचायत सचिव, वार्ड सदस्य, कहियो केओ घुमि कऽ नहि तकै छै। नहि कल, नहि चापा कल, नहि खरात, नहि बाढ़ि राहत, नहि ग्राम सभामे भागीदारी, नहि कल जल नल, नहि ग्राम सड़क योजना, कोनो चीज नामक एहिमे चीज नहि छै। हमर तऽ 3 वार्ड मरिए गेलियै, बिचलामे हम छी, ककरोसँ कोनो सुविधा नहि, मरि गेल छियै हम। मुखिया पैखाना बनेलकैए, अहाँ ओकरा खबरि करबै, दरखास्त देबै तखने बनत। रोड बनेलकैए, मुखियाके काज खराब नहि छै। आब सबके कहबै इन्दिरा आवास भेट जेतै, से तऽ नहि हेतै। थोड़े थोड़े कऽ कऽ अबै छै। हमरो आयल हए, कमसँ कम हैया एहूठाम छथि कए आदमी एलैए। की अहाँके नजरिमे ई लाभार्थी भऽ सकै छथि? हिनका भेटबाक चाही? भेटबाक चाही, हिनकासँ भेटबाक चाही। मतलब हिनका नहि भेटलनि हेँ? नहि, फेर बादमे एतै। तखन फेर केना काज? ओ बात एके संगे तऽ नहि अबै छै। अहाँ ई कहि रहल छियै जे हिनका भेटबाक चाही, ई वास्तविक नीडी छथि, तऽ तखन जे छै से ठीक छै। 5 सालके बाद ई कोनो गारंटी तऽ नहि छै जे फेर वएह मुखिया बनतथि। हँ, ई तऽ हम कहब। तखन तऽ मानि लिअ अगर ई लाभार्थी छथि तऽ हिनका तऽ कमसँ कम रखबाक चाही छलै ओहिमे। हम तऽ कहै छी हिनका भेटबाक चाही। कमलकान्तके नहि भेटबाक चाही, एकरासँ पुछियौ तऽ जे कमलकान्तके नहि भेटबाक चाही। मगर मुखियामे गलती नहि छै। आ 3 टाके 5 टाके एहि गाममे भेटक चाही, अहाँ रिकॉर्ड उनटाके पुछियौ तऽ ब्लॉकमे। देखियौ, सबसँ बड़का बात छै जे ई पंचायत चुनाव छै आओर एहिमे गाँवसँ गाँवके बात छै, आओर खास कऽ जे हम पहिलेहो कहने छलहुँ हँ जे गाँवसँ गाँवके बात छै, अर्थात गाँवके लोक या पंचायतके लोक मुखिया बनैत छथिन, ओहिमे व्यक्तिगत जे छै से लाभार्थी जे छै से व्यक्तिगत होइत छथिन। जिनका भेटलनि हेँ ओ सार्वजनिक रूपसँ कहथिन जे मुखिया बड़ बढ़िआँ काज केलखिन हेँ, जिनका नहि भेटलनि हेँ ओ तकलीफ जरूर व्यक्त करथिन। मुदा एहि दुनूके बीचमे एकटा एहन व्यक्त होइत छथि जिनका भेटबाक चाही, ओ जिनका भेटलनि हेँ ओहो कहि रहल छथिन, आओर जिनका जे लाभार्थी नहि छथि सेहो कहि रहल छथिन जे ई एक्चुअल नीडी छथि। तऽ ई एकटा सिम्बॉल छथि। की नाम भेलै अपने? हमर नाम छी शिवशंकर झा। की? शिवशंकर झा। तऽ खास कऽ जे शिवशंकर झा सन लोक छथि या ओ कोनो समुदायसँ रहथि, एहन जे नीडी छथि जिनका सब गोटा कहि रहल छथिन नहि हिनका हेबाक चाही, हिनका भेटबाक चाही, तऽ हुनका लोकनिके भेटबाक चाही, ताकि कमसँ कम जे ई जे सरकारके एकटा योजना छै जे सबसँ निम्न पंक्तिमे जे बैसल जे निरीह लोक छथि, चाहे कोनो जातिक होथि, कोनो धर्मक होथि, हुनका जे छै से आर्थिक रूपेँ सम्बल प्रदान कयल जाय। निश्चित रूपसँ मुखियाके जे छै या जे पंचायती राजके अन्तर्गत जे केओ गोटा जनप्रतिनिधि छथि, हुनका लोकनिके जे छै से विवेकसँ काज लेबऽ पड़तनि, तखने जे छै से पंचायत आओर गाँव खुशहाल हेतै। बड़ बढ़िआँ लागल जे एहि मचानपर एतेक गोटा जुटला आओर ई मचान सेहो जीवैत छै आओर लोकसभ सेहो हमरा भेट रहल छथि, बहुत नीक लागि रहल अइ। फेर हमरा सब चलै छी कोनो दोसर वार्डमे या फेर कोनो दोसर पंचायतमे आओर ओहिठुनका जे स्थिति छै तकरा सबसँ सेहो अपने लोकनिके परिचित करायब। सहयोगी अश्विनी झा, राजीव चौधरी, सरोज मिश्र आओर स्नेहा झाके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, पखरौनी, सौराठ, मधुबनी।